बहुत बेर ई बातक सुनि कऽ हमरो मन, हमरो हृदय, हमरो ज्ञान अकचका जाइए। हमरो सब अकचका जाइत छी कि कोना भऽ गेलैक। कलीसिया जे परमेश्वरके पवित्र मन्दिर थिक, जतऽ लोक बैस कऽ पिता परमेश्वरके वचनके अध्ययन करैत छथि, हुनकासँ प्रार्थना करैत छथि, ओतऽ फूट कोना पड़ि गेलैक। एहि बातक सोचि कऽ हमरो मोन बहुत बेर विचलित भऽ जाइत छल। मुदा पवित्र पोथी बाइबिलमे एहि विषय पर बहुत नीक रीतिसँ संत पौलुस शिक्षा देने छथिन। पहिल कुरिन्थियो के पत्री आ तकर 10 अध्याय आ तकर 16 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। बताओल गेल अछि कि कलीसियामे कोना कऽ फूट पड़ि जाइत अछि। अर्थात 10 अध्यायके जहन अहाँ अध्ययन करबै तहन अहाँ पायब कि कलीसियामे फूट किएक होइत अछि, झगड़ा किएक भऽ जाइत अछि, कारण की अछि। परमेश्वरके ज्ञानक नहि माननाइ, अर्थात परमेश्वरके ज्ञानके अनुसार अपन जिंदगीके लऽ कऽ नहि चलनाइ। जहने ई काज भऽ जाइत अछि, लोकके मनमे फूट चलि आबैत अछि। किएक तऽ कलीसियामे लोग अपना अपना हिसाबे अपना अपना दिससँ चाहैत छथि कि कलीसियाके अधिकारीके रूपमे हम रही, हम ओतऽ अधिकारी बनि जइए। भाई बहिन, सब मनुखके मनमे ई बात रहै छै, मुदा अहाँ बा हम एहि बातके प्रचलनमे किएक पड़ि जाइ छी? ज्ञानोके कमीके कारणे ई काज अहाँके जिंदगीसँ भऽ जाइत अछि। ज्ञान नहि रहत तऽ अहाँ वएह करबै जे अहाँके मनमे रहत। पवित्र पोथी बाइबिलमे एकटा वचन अछि, लिखल अछि कि जे अहाँके पेटमे रहत वएह तऽ अहाँके मुखमे आयत। दोसर गपमे जे अहाँ सोचिके राखने छी कि हम बाजब, वएह बात वएह गप तऽ अहाँके मुँहसँ निकलत, अहाँके वाणीसँ निकलत। जँ अहाँ नीक सोचिके राखने छी तऽ नीक निकलत, जँ अहाँ बेजाय सोचिके राखने छी तऽ बेजाय निकलत। नीक आ बेजायमे इएह फर्क थिक। प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि समस्त बातमे, समस्त काजमे, समस्त विधामे परमेश्वरके वचन जँ अहाँके लगमे रहत तऽ अहाँके बीचमे फूट नहि पड़त। फूट किएक पड़ैत अछि? दोसर कारण कि हम बहुत बेसी ईर्ष्यालु भऽ जाइत छी। एक दोसराके देख कऽ ईर्ष्या भऽ जाइत अछि कि हँ, हम तऽ हुनकासँ बेसी पढ़ल लिखल छी, हुनका अहाँ कलीसियाके अधिकारी किएक बना देलियनि, हमरा किएक नहि बनेलहुँ? हम हुनकासँ बेसी कलीसियाके सेवा कऽ रहल छी, हुनका अहाँ अधिकारी नियुक्त कऽ देलहुँ, हमरा किएक नहि कयलहुँ? हुनकासँ बेसी हम परमेश्वरक वचनक ज्ञान राखैत छी, हुनका अहाँ अधिकारी बना देलहुँ, हमरा किएक नहि बनेलहुँ? तरह तरहके कारणसँ कलीसियामे फूट चलि आबैत अछि। हम किछु कारणके अहाँके बतेलहुँ, आर भी बहुत सब कारण भऽ सकैत अछि जकरा बतौनाइ, जकरा गिननाइ अतेक नीक वा अतेक आसान नहि थिक। सहजतामे अहाँके बाजब, सरलतामे अहाँके बाजब कि जहने अहाँ परमेश्वरके वचनसँ अपना आपके फरक कऽ लै छी आ सांसारिक रीतिसँ स्वयंके मूल्यांकन केनाइ आरम्भ कऽ दै छी, अहाँ फँसि जाइ छी और एहि कारणे कलीसियामे फूट पड़ैत अछि। मान लियौ अहाँके बहुत बेसी ज्ञान नहि अइ आ अहाँके बाजि देलक कि अहीं ई काजक करबैक, अहाँके तामस चलि आयत कि हुनका तऽ किछु आबैत नहि छनि, हुनका किएक बना देबल गेलनि। हमर भाय बहिन, जे किछु निर्णय भइत अछि, होइत अछि, ओ सभटा निर्णयमे परमेश्वरक इच्छा रहैत छनि। हुनक इच्छाके बिनु किछु नहि होइत अछि। मान लियौ कि हुनके परमेश्वर नियुक्त कऽ रहल छथि तऽ अहाँ की बाजि सकलहुँ हेँ? जे एकटा घटना पवित्र पोथी बाइबिलमे सेहो अछि। दाऊद एकटा चरवाहा छलखिन, भेड़ बकरीके चराबैवला। मुदा जहन परमेश्वरके दास नियुक्त करबाक लेल, अभिषिक्त करबाक लेल हुनका दरवाजा पर अयलखिन तऽ ओहिमे से केकरो परमेश्वर पिता नहि चुनलखिन। तहन प्रभुके दास सामुएल पुछलखिन कि अहाँके आर केओ धियापुता छथि की? तो कहलखिन कि हँ, एकटा तऽ औरो छै, मुदा ओ बड बुड़बक छै, ओ गेल यऽ भेड़ बकरी चरेबाक लेल। तऽ कहलखिन कि नहि, हुनको पठा कऽ आनू, हुनको लग बोलावा भेजियौ आ हुनका कहियौ कि आउ। जहन दाऊद एलखिन ओहि कालमे दाऊदके उम्र भी बेसी नहि रहनि, मुदा जहने दाऊद एलखिन तो परमेश्वर पिता कहलखिन कि हँ, इएह छै, हिनका अहाँ चुनि लियौ। इएह देखियौ, ओतेक नीक लोक सब रहथि, योग्य सब छलाह, मुदा हुनका सबके नहि चुनल गेलनि, दाऊदके चुनलखिन। ई देख कऽ हुनक भाय सबके मनमे ईर्ष्या भऽ गेलनि। मनुख जातिके स्वभावमे ई अछि। किएक अछि तऽ परमेश्वरके ज्ञानके कमीके कारणे ई स्वभाव अहाँके जिनगीमे, हमरा जिनगीमे चलि आबैत अछि। मान लियौ अहाँ सब बहुत कम पढ़ल लोक अहाँके अगुआ भऽ गेला है तऽ की अहाँ हुनक आदर नहि करबनि? परमेश्वरक वचन कहैत अछि कि अहाँके हुनक आदर करबाक अछि। लिखल अछि कि अहाँ अगुआके अधीनमे रहब। मुदा ई बात दाऊदके भाय सबके समझैमे नहि एलनि। हम कहब कि परमेश्वरक ज्ञानसँ अहाँ भरपूर भऽ जाउ। प्रभु अहाँके बहुत बेसी आशीष देता।